ओतै लिअ हमरा 3-4 दिन आब एखन फोन नहि करू। धान सब की कहै छै पूरे पाकि गेल छै, झरै है खेत में, सब धान सब सुति सुति गेल है। अपन घरो के लोग सब सुति सुति गेल है, ककरो नहि ध्यान है जे धान काटऽ पड़तै कहि के। हेतै लिअ राखू, हम कहै छी कनिया के जाइ छी खेत, अपने हम साँझ के आबि ने तऽ फोन कर। होतै कनिया, कनिया। कथी भेलै? चलो ने, चलो ने। कत्ता? खेत। खेत? हम जेबै खेत? हाँ तऽ तू जेबो तऽ कथी होतै? चलो ने, दुनू दियादनी धान काटि लै छी। हम जाउ धान काटा? कथी हमर घरवाला विदेश चलि गेल से हम जाउ आँय? नहि गेल सब विदेश, तही खातिर तऽ कहै छियै, घर मे अन्न रहतौ तऽ नहि कीनऽ पड़तौ। तऽ हम कथी करऽ जाउ आँय? दुनू प्राणी चलन, तू ही टा कैले जेबो? रूपचंदो के कहा जैत? हाँ तऽ उ जैतै, अहाँ जाउ, हम नहि जाइ छी खेत तेत में, बुझली कि नहि? जाउ चुपचाप ओहि। ठीके है, नहीं कोनो बात है। नहीं जेबह कि नहीं तऽ हमहूँ जाइ छी। जे हम काट सकबै ने अपन काटि के घर कर लेबै, आ जे काटे हो तऽ काटिए। ओते जाउ ने, अपन काटि के हटा लेब, हमर साइड के नहि काट भेलै। कथी तोहर साइड के? कोनो फाट हिस्सा भऽ गेल छै खेत से? आ नहि भेलै फाट हिस्सा तऽ हम अपन कखनो जाके काटब आ नहिये काटब। हाँ, नहिये काटबा नहि तऽ हम जाइ छी अपन जनो लगा के कटा लेबै। हमरा हमरा जाउ कथी ने है? तऽ हमरा कथी जाइ है तऽ? जाइ छी हम जन लगा के ने सोलहनी कटा लेबै। अपने मने, अपने मने हमरो हिस्सा कटा लेतै। चलिए ने, चलो ने काटियो तऽ हम हम कहाँ नहि कहै छी जइबै, चल। हम नहि जइबै। हाँ तऽ नहि जेबा तऽ कदी ऊपरे मे आबै है। एहि बेर तऽ हम धानो कुटा के चाउर नहि देबला छी, देख ले। देखै छी के हमरा नहि दही धान कुटा कऽ, आ नहि जेबै काटा, नहि जेबै कुटाबा, तैयो लेबै। किया नहि दही हमरा? सर, अखनी के छाड़ा सबके बात हमरा समझ में नहीं अबैया। बुढ़बा आर किरा तो झेल ले, लेकिन हमरा झेल में सार बुझाइए कपार खा गेल। ए सार भुला के लागि गेल छलिए बरतुहारी। आब ओहि जे लड़की देखली, अब लड़की सार के पसंद नहीं कहे। हमरा जेहन गर्लफ्रेंड छल तेहने लड़की हो। सार के पूछे छलिए फुसला अपन यहाँ के रो केहन छलौ, तऽ कहे एकरा से नीक छलै। अरे सार, आब एकरा से नीक छलै, एकरा से नीक जतऽ लऽ जाइ छी तऽ कही नहि एकरा से नीक छलै हमर। सारी हमर के चक्कर में हमरा पेट भरैया, जतऽ जाइ छी ततऽ धाक हम तरुआ तोड़ै छी। जय श्री राम। हमरा कथी है? एकोटा के काम पर मन नहीं लगे। नहीं कटेते धान? के? नहीं कटेते? अहाँ कनी था, हम गेल छली बरतुहारी में। हाँ हाँ, बरतुहारिये करने से पेट भरतै? धान तान समेट के नहीं होते बरतुहारी कर आय? कोन धान? ककर धान? अपन वाला धान के बात करै छियै? ककर धान बात करू? सब झड़ि गेलै ये खेत में, और झड़ि जेतै तऽ नीक हेतै, खेबै कथी? झड़ि गेलै तऽ कते? दू गो चारि गो बाल झड़ि गेल होतै सएह ने? दुइये चारि गो बाल झड़ल है आय? चलू ने देखब। जाउ ने बाप नहि रे, काटबै? आयल छी हम, सुस्ताइ छी कनी। अहिने सुस्ताइत रहू, तरुआ भात खा के आयल छियै ने, आ भरि साल हवा पी पी रहब हवा, अन्न से भेंट नहि होत ना भरि साल में, तै खातिर जाइ छी हम काटि लेबै जन लगा। जाउ ने दीदी, आय आय जा। हाँ तऽ हमरा से फाँक हिस्सा नहि मांगब ना, हाँ न बौ। हे। जाइ छी जन लगबै लए हम। अहीं सन एगो घर देखी में मौगी छलै, कते चर चर बजै छलै, ओकरे बोली पर हम भागि गेलियै। भागि गेलियै? हे। एक दिन घरो से भागि जा, बुझलियै कि नहि? दोसर ठीन घर बनाय। जा, जा। हमर घर से फुटका ले। ए खेती नहि करबै तैयो घर देखिए जेबै तऽ पेट पालि लेबै, आ हमरा अहाँ धमकी दै छी? जाउ, कतऽ छियै रौ भाइ? खाली मुँहे पोतैत रहै सार, ओहि मुँह लऽ कऽ कथी? कथी? कहलियै कथी, चलू ने धान काटि अबै छी। कहलियै किया हमरा पर सोझे भड़कै छलै? धान काट आइए? एते रौदा में से अयली ग, आ कनिका आराम नहि करबै आ धान काटऽ कैला जेबी से कहू तऽ? कते आराम करू हम हैं? धान काटे के बेर भेलै अखन। बुझलियै? हाँ, भेलै। नहि जब जेबै काटे लागी तऽ भैया के फोन कऽ कहि देतै। तऽ कहि देती तऽ की भऽ गेल? भेलै की? रहू, 2 घंटा 4 घंटा आराम करू तब जाय। गे गे, तोरे मुंह देख कर रहियो हम हैं। तू कहले विदेश नहीं जो मर्दाबा, तऽ हम विदेश कैंसिल। कैंसिल। तोरे बोली पर। कैंसिल केली ना? हाँ। तकर बाद कहले, हम कहले दिल्लियो पंजाब चल जियो तऽ नहीं, कैंसिल तऽ कैंसिल। अब मान के चल तू घरो के हमरा काम नहीं कर देबे हैं, अपना कथी खेबे? खेबे तऽ पैसा के कमी नहीं तऽ किन लेबे। तो हमरा कमाई नहीं पड़ता है, दोसर के बन नहीं करऽ पड़ता है हैं? हम दोसर के खटू, लेकिन तू अपना में नहीं खटा देबे हमरा। देखी, ई गलत बात, ई तू एहन बात नहीं कर, बुझलियै? ई तोर सोच गलती हो। हाँ, तऽ हमर सोच गलती है तऽ जाओ अहाँ काटू गो, हम नहीं जाए। बाबा, ए हमरा अकेले कटे आयत? कम से कम एहि जे छी तऽ तोहर मुंह देख देख कऽ चारि गो धान के पकड़बै, एके बेर में कटबै। हम नहीं जेबै रौदा में मुंह तू देख जाओ अपन अपन काटि लेब केहनो का। दुइए गो के कटबी ना तऽ कहतै दुनू प्राणी कटे। तू दुइए गो चारि गो पकड़िए, कटिए, बैठिए, कटिए, बैठिए। नहीं, हमरा बुते नहीं होत। तू ओए, तू हमरा अभी तक नहीं भातो नहीं खैने छ, भूखे प्यासे खेत में चल जा। आधा घंटा काटब आ चलि जायब। पार पूरा भऽ ना, बुद्धि लगा, नहीं तो बात सुना देबे तू हमरा। हाँ हो चलू ना, हम लेकिन नहीं काटब। हम चल के अखन तऽ काटब। हम एहने चलै छी। हम कनिके कनिके काटब। दो भाई चल ना। चल। चल लगा। सब करी क्या? ओ अगिल का, अगिल का ताला लेने छै, चला गाड़ी गेट पर मार गाड़िए देता। में मार देबी, जाके कान भरि दिन होती बोल बहु नहीं जाय खेत तऽ आयल के कह हमरा। कथी कहिए कनिया, एकोटा के मन नहीं लगे है धान कटै ल, आ खाय बखत में पहिले गाड़ी चलाबै है जे चाउर निहटि गेलै घर के, से कहता। ये दीदी, अहाँ गप छी ने, ओहि दुआरे ओ नहि करऽ चाहै हो बात। भऽ गेलै, एहि बेर नहि देबऽ वाला छियै, मर्दबा के बात पर दऽ दै छलियै। बजू ने मर्दबा। ये दीदी, भैया तऽ एम कियो कहत से दऽ दियौ, भाई ही ने माया तऽ लगबे करतै। हाँ, ओकरे माया दया लगनो से होतै कहाँ दुन, उहे एतऽ रहै है, नहि रहै है तू नहि जानै है, हम सब जानै छी। आ बाजू ने, एहि बेर जे बचतै कि नहि कनिया तऽ मर्दबो से झगड़ा करबै, कहबै खेती बाड़ी सब हम छोड़ि दै छियै। अकेले कथी मरैत रहतै सप्तरी वाली? सबटा के देह में घुनाठी धऽ लेना है। आ ये दीदी। हाँ। रुपचो ने बुआ नहि कही कनिया के तऽ कऽ दहिए। ओकरा घर देखी देखते देखते पेट भरि जाइ है तऽ कैले एतै खेत आ कैले कहतै ओ कनिया के, तै खातिर नहि कहै। तऽ केहन भऽ गेलू तऽ हमरा सबके तऽ हम सब अपने नहि करबै तऽ के कऽ देतियै? मौगियो के लऽ जेतै घर देख खिए में आ ओतै खिए। देखै छियै, देखै छियै कब तक करी क्या लोग किया है आ अपने सब दिया बजे है। तऽ बस सुना, हाँ घर में घुसियाल रहै छै तऽ कथी तोरा पूजा करतौ? चल। कैला ओकरे बाप के खेत है छै कैला ए? भाई। मुंह बंद कर। करी क्या के कहली चुपचाप रह लगे, हम अपना पाई भाई तऽ हमहूँ के कह दै छी से। घर में झगड़ा करै छै तऽ कोई नहीं जाने आ चौरी में झगड़ा करै तऽ हम अइलिए कि नहि काटऽ, तब केरा बुराइ करी देखियौ तऽ। चल बच जेतै। आ ये दीदी, खाना बना के आयल छी केना? हाँ हाँ, बना के लिए खाना कोढ़निया सबके। के कोढ़निया से तऽ हमहूँ देखने छी, मोटकी भेल भेल जाइ छै। हाँ, हटू ना। जा एना केना आब कथी ओकियाइ करै छियै? लए एलियै ये? जा एक बात है फौजी। हाँ। देबै धान काटि लेने छी तब केला हम हमरा बोकी आइ छलियै। दुनू प्राणी में से कोई नहीं गछलिए है ने तो पदमपुर वाली के जर के लिए तब नहीं ते कटा गेलै या। नहीं नहीं नहीं, अहाँ के कथी? नहीं नहीं नहीं, आप छोड़ दी, हम काट लेने छी ना। कथी कथी? छोड़ू ना, ये ये ये। कथी छोड़ू? जब हम काटबै तऽ कैले एलियै? कैला हम कटबै? कैला कैला? रे बा, अहाँ जाउ ने, आब काटि ली तऽ हम अपन दुइए प्राणी काटि लेब। हाँ। गैदैया। इतने काट लिए आये तऽ बौआ, अहाँ सबके दिमाग नहि हबे, दुनू प्राणी घर में घुसियाल छलियै, आते भरि अथी के धान काटि ए, गेल तब हमरा अइलियै। घर, हमरा घर अहाँ काम करायल छी, हमरा घर हुकुम चलाबे नहि आयल छी, अहाँ चुप रहू। चलबै। मोटी ए, कथी हुकुम चलाबल? उहे वक्त पर लेते ले काम देल हमरा ने, अहाँ सब नहीं ना। बोल लेते ना। कथी बोल बोलि लेते कि लेतै? मुँह चलेतै? नहीं लेते बोल, हमहूँ जाके ओकरा में काटि देबै, से बात केने छी। से बात नहीं, कोनो बात नहीं, हमहूँ काटै छी, हल्ला नहि करू हम। जा, आब ओतबे है तऽ कथी काटबै? आब रे बा- चलू, हम काटि लेबै। कहियो ओकरा रे- जाय, कहियो जाय ले। काट तू, काट तू। चल, नहीं काटतै। काटब गर्दन हम, से बात बुझलू, अपन काटब। आइ के सौतीन बेटी हमरा गर्दन काटबे? धोछियाई बेटी करे क्या के बेटी कह दे छु हम। मुँह सम्हारबे कर। अहाँ मुँह सम्हार लू, हम अपन काटब अहीं के खेत बाप अरे धान काटल में एले छमकै ले। हाँ, हम अपन छमकायब। जब 2 किलो खा ले। काटे तऽ काट दियौ ने भुजिया, अहाँ केला हे लबरा ना जे लबरपन कर लेली ना तऽ ठीक से नहीं बुझो, इतने हम नहीं काट सकबै आँय? हाथ तऽ कटली ग, आब एते हमरा काटऽ दू। अहाँ पिता गेली ग ताहि दुआरे हमहूँ आर तऽ काटऽ एलियै ने। ए, तखनी से एक पहर से काटै छियै। कर छोकरा दो रे। हाँ काटू। बाप रे, कते हटू, हटू। निर्लज सब ई सब। ई सब निर्लज छै, बुझला? देखला, काटि लेलियै आधा से बेसी तब बुझै छै कि हमरा नहि देत फाट तऽ ये ले छमकै ले। ई छमकने से देखू काम देखू होतै? सत्तर वाली भौजी है, घर के खाई दोसर ल नहीं करू। कहिले नहि करबै। बुझलियै? कहिले नहि करबै आँय? घर के आदमी बड निमन। ये बौआ, ये उ कथी उ काहे करतै? हम सुनको नहि देखै छी, नहि बुझै छी से आँय? हाँ, अहाँके राखि लेलक कनि कटनी में तऽ अहाँ ओकरे पक्ष लेबै ने बेसी, अहाँ मुंह अपन बंद करू तो ओ चुपचाप। पोछ लिया के कोन बात है में? पोछ हम लिया- काम करा भऽ गेल हे। काम भऽ जेतै। ये ने सुन, चल चल, ओहि कोला जाइ छी एगो है। ए, ये ये गेलियै ऐसा मोटकी कर किया आँय? हम अपन हमरा जन तन के जरूरी है, हे, जन हे, तन। हे, मुंह सम्हार के बाजा करे हे, बुझला कि जौन हम हमरा काम नहीं चाही, करे नहीं छी तोरा हम तोर बात जौन सुने आयल छी। तन तन नहीं चाहिए। नहीं चाहिए हमरा। हाँ तऽ नहीं चाहिए ना, जा। ठीक है दीदी, लू अपन हसुआ, जते हम काटि देलियै हमे ने काल्हि आबि के हमरो में काटि देब, आ हम एहन सुन के बात सुन के नहीं अहाँ खटै छी। कोन जन छी, अपना हंसुओ लऽ कऽ नहि अबै छी। तो अगर हसुआ में धार नहीं छलै। छलै तै खातिर ने धार करबै लए देना है। जरूरी नहीं ओहन जन के जरूरी नहीं, हम अपने कर लेब। हाँ तऽ अपने कर लेबै ने। काटू, ठीके, आज हम अपने से- काटै छियै ओहि से ओना जे काटै छियै अलग भऽ के राखू धान के अथी के। फेरो झगड़ा वाला बात पर हाँ, झगड़ा वाला बात नहीं, हम जते काटने छी सब हम अपन कतरनी हाँ, करै। ये ई पूरा खेत के कटल के गाना एकर होते पूरा। हम अपन कन के कटली तो ओमे से आधा आधा होती, एकरे नहीं भ जेती सरहन्नी। देखिए देखिए, ओकर बात सुनै छी कि नहि? आँय? छी तऽ कथी ठीक है तऽ कहै है। कथी ठीके कहै जोरे निर्लज्जा। आँय, बहुओ के बात सुनबै कि नहि? ए, देखू भौजी, फेर एना हमरा लग तामस नहि चढ़ा जते सच छी तते। भऽ गेलै हे, अहाँ के गोर लगै छी। आब अगला बेर से आधा आधा अपन फाटि लू खेत, अपन अपन कर। ए, फाटि घर लेबै वाला की? तऽ घर वाला के गोर देखै लागल। छियै कते सकै है, मुँहे टा चलै है, खाली मुँहे टा लबर तटकी के लबरी मौगी कही ना। आ हे ओते ओकियाओ ने देखै छी, हंसुआ सीधा खलखला दे। गुरजो गए लमघोर की तब गए लबरी मौगी लताम के दाना आ साई के घर खीर खा ले हो ना। ए, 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 ये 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 ए। देखै छियै केना कहै है नाना कहे कहली अहाँ के हम ये। हाँ, मार करबेबै चोरी में, मार करबेबै। हाँ, सब तारी वाली हंसुआ रख राखू ने, कल हमरा पितला हराबै छी। तऽ केना हुरके गए, हुरके हमरा पर। रेत दियौ, रेत दियौ कनि किया के? या तऽ या तऽ कनि रात तक आइ ये कनि रात दी दाम। अखन जे नहि खेत में हम बलि चढ़ा देलियौ तऽ ले चढ़ा तऽ। गई गई, थाकि जेबै, थाकि जेबै। नहि लड़, नहि लड़ तू, नहि लड़। थाकि गेली के? हम आब नहि कटबै, नहि कटबै। आब बजते बजते कर गया थका देलक, हकबै छै। आइ गए, हम कहलियो बजै ला बाजै छै बेसी आ हाथ चलबै छै कम। जन चलि गेलै तऽ तऽ तू ओकियै भी तऽ हम मुँह में कथी जाबे लगाइयो? आँय, नहि नहि, जन चलि गेलै तऽ आब तोँ थाकि गेल, चुपचाप काट। नहि, हम नहि कटबै। कनि रेस्ट कर। हम थाकि गेलियै। पर चढ़ल छी हम, कटै छी ने। ये कटै छी। हम आरि पर बैठे छी, कनि क्या के कहियो अपन कर। गे गे कोढ़िनिया, घर वाला कटतो तऽ भागलो, तू कथी कर लेल खेत में गए? अपन घर वाला कटै कि नहि? हम नहि कटबै तैसे जाऊ कटै कि नहि? बाजै छी हम। ई खेत में नहीं है तऽ कहाँ रखा बाप के रजिस्ट्री कहीं तोहर बाप के काल। हाँ। गई, माथा दुखै तऽ छोड़ ना ई कारी झाड़ी। कहियो रखा चुपचाप। हैं, ये ना करो, फ्रिज में एगो कथी कोल्ड स्टोर कहिया एगो बना लू आ बहू के धऽ दियौ ओहिमे। ए, तऽ हम विदेश से मंगवा लू। हम कैल हम मंगवा सुकुआर लू। छी से आ कतनो सोना चानी पीने छी ना तऽ तब ओ काम करै छी। अहाँ अहाँ आब सब अहाँ के नहि। अहाँ के बोली नहीं सुनब, जाइ छी हम। एहन मशीन आयल है एगो हाँ। जे एके बेरी सीधे एना के एना के लेहे, एना के कटबो करे है हाँ। आ कुटबो करे है आ सीधा बोरा में धराई जाओ। देह में नाथी पकड़ लेना है आ मशीन किने के लागी ढोआ हवा। ट्रैक्टर वाला और ला मशीन है। हाँ तऽ पैसा देबै जे ओकरा जते जते धान नहि होत तैसे बेसी ओकरा दऽ देबै तऽ खेबै कथी? आ जते हम कटबै ने ओहिसे बेसी यहाँ जे चर चर बोल के दिमाग खराब करै छियै, एक तऽ हाथ खराब होय काटि कऽ। हमर बोली चर चर लगे हब कि नहि दुनू साय बहू के? अगला बेर सब भैया आबैया कि नहि 6 महीना के बाद तऽ अथी करा लै छै, फटवारा करा लै छै, अपन अपन खेत करै जा। एहने ने मौगी तुरंत घर के दू टुकड़ा में बांटि देलक। अहाँके बहू दू टुकड़ा करे वाला हब, अहाँके बहू, हम नहि। ओ काने दू टुकड़ा में अहाँके बोली कहियो दू टुकड़ा करवा देत, हम बुझि गेली। ना अहाँ करे ले तो कनिका हमर बहू रेस्ट नहि कऽ लेलकै, राव बाहि सत्तरी वाली के देह जरि गेलै। बुझि गेली हम, आब हमरा कहब से नहि हम बुझब। हमरा मोबाइल अखनी वीडियो कॉल लगा के देखा देती ने भैया के तब बढ़िया हो। हाँ, बुझि गेली हम अहूँके। दुनू साइ बहू जे एके रंग छी कहे ना, राम मिलाए जोड़िया कंधा एक कौड़ी। ए, फेर मुंह बंद कर लू। चलो बंद। नहि तऽ हमरा बंद करऽ पड़त तऽ बुझि लिअ। हमरा मुंह के एहन के बंद करब, अपन बहू के करब। दू भाई ने बाजू अहाँ। भऽ गेल, अहाँ खा गेलियै? आँय, देखी दुनू साय बहू के लीला, न हगे है न हगे के पेड़ा छोड़े है, नहीं कटे ते धान तान। भऽ गेलै, जतने काटने छी ने ओतने हम दौनी करा के अपन घर कऽ लै छी, छोड़ दै छी। अहिना केना फाँस ले हमहूँ देखै छी। थका देलक हमरा। जानू जानू। केना टेटियाइ छै यौ यौ बाउ, बूढ़ पुरान सुनतै तऽ कथी कहतै? केना चलि गेलियै कहू तऽ? कैला? अहाँके कहने छलियै हमरा आँखि के सोझा रहै लागी। तऽ काट छी कि नहि? हम थाकि गेली, हम अपन चलि ले तऽ आराम कर। ओहि लए ओकर भाँटि जिका जे बजै है, मुँहे ने बंद होइ छलै। हम उहे भाँटि जिका सुनि कऽ हमहूँ थाकि गेलियै, ओहि दुआरे दौड़ल अहाँ लग चलि एलियै। आब हमहूँ नहि जेबै, हमहूँ नहि जेबै आब। नहि जेबै? बड़ बजै तऽ। तऽ बजै तऽ अहाँ नहि जेबै धान काटा? नहि जेबै। कैला? भरि साल हवे पी करत। हवा पी कऽ कहीं आदमी रहलै या? कहै छलै सब तोहरी वाली हवा पी करब, हम कहलियै, हँ, हवे पी करब। तोर फुट्टा, हम मोगी मेहर नहि सकली है तऽ चलि एली, आ मर्दा बाबा के तू नहीं सकली है से चलि एली। दू भाई तऽ हम नहि कहलियो, कारण ये है कि तू हमरा आँखि के सोझा नहि रहै छै तऽ हम कतौ नहि सकबो। वाह है अपन खेत वा कटाई है चलि गेलै ओहो छोड़ि कऽ बुझाइ नहि। सब तोरी वाली अभी होगा। देखियौ आ देखियौ जाओ अहाँ काटूगा हम ये बैठी। वाह अभी अब दिनो तऽ हमरा कथी गनगन हम कहैत रहू, हम कहैत रहू। ओए घर जाइ छियै? हाँ तो कैला नहीं जाओ आय? हमरा कथी के दिक्कत है? हमरा खाए पिए के तकलीफ हबा? धान उकाय चलि एली, जाइ छी कतरनी करा लेबा धऽ लेबै घर। हमर घर वाला विदेश में कमेबे करैया, जकरा जरूरी है से जानतै, हम नहीं। गे भैया में तऽ धान लगले रहि जेतै किनका। लगले रहि जेतै तऽ हम कथी करियै? तोरा अगर गर्मी लागल हो तऽ तोरा लाग हम पंखा डोला दै छी, लेकिन चल एक उखड़ा काटि लेबै तऽ घर। हम नहि कटबै ततबे, हम नहि जाइ छी खेत में। ओए अखनी नहि कटबै तऽ पेड़ा के कखनी धरबै? हैं नहि करबै? नहि। अच्छा ठीक है, तऽ एना कर हियो, एगो काम करै छी हम। कथी? अपन जते घर में कोठी हो ने, हाँ, सब में हम हवा भरा दै छियो आ भरि साल दुनू प्राणी हवा पीत रहब, बाते खत्म। आदमी रहतै तो तो नहीं नहीं रहबे। ठीक है। नहि बुझि खटबै। गेलियै, बुझि गेलियै हमहूँ सब बात। नहि कटल के तऽ कथी भऽ गेलै कि खेत में धान पड़ले रहतै? हम नहि काटब, हम नहि खायब धान। चावल चावल चल। चलो ने काटे चल छी। ई कर क्या कथी बुझल? हाँ। नहि कटतै। ओकरा आ धान जे नहि काटब तऽ कथी खायब? अति दिन से तऽ दिमाग में एकटा चल बात बुझले, अखनी जे नहीं कटबे तऽ सीधे हम अगिलका महीना विदेश के टिकट कटबे, सीधे विदेश चलि जेबै। तऽ खेबै कथी? नहि, विदेश तिदेश नहि होतै जनाइ, धाने हम काटि ओकरा लेब। तऽ विदेशिया ढुआ के गर्मी है। धाने हम काटि लेब, जते कनिके बाकी है। चलो हम काटि लै छी अपने के देखिए कि ओकरा में केला नहीं खत्म भऽ जाए।